नेपाली कांग्रेसक प्रभावशाली नेता तथा पूर्व गृहमन्त्री बालकृष्ण खाँड कांग्रेस सभापति शेरबहादुर देउबा बाजसँ बेसी क क देखाबऽवला व्यक्तित्व रहल दावी केलनि अछि। महोत्तरी के जलेश्वर में पार्टी के महोत्तरी जिला समिति विगत 15 दिन से क रहल जिला पदयात्रा के समापन कार्यक्रम के संबोधन करैत नेता खाँड कांग्रेस सभापति देउबा के तारीफ भारतीय नेता सब समेत क रहल सुनौने छलनि। नेता से मुलाकात हो तो उनका नाम अभी हमने बोला तो हमने बोला कि तपाईँलाई त हाम्रो सभापति शेरबहादुर देउवाले बहुतै मन पराउनु, प्रधानी जी आपको बहुत पसंद करते हैं देउबा। नहीं नहीं पसंद करते थे, लेकिन इस दफा हम वहाँ पर गए ओली जी के संदेश लेकर और प्रचंड और देउबा जी का खटपट। ओ कांग्रेस के नेतृत्व बिना के नेपाल के कल्पना केला पर कहियो भी समस्या उत्पन्न भेल कहैत देश के निकास कांग्रेसे के हाथ में रहल बतौलनि। ओ महोत्तरी समिति केने पदयात्रा से कांग्रेस के थप मजबूत बनाब आ एक ढिक्का बनेबाक लेल नीक उदाहरण रहल धारणा रखलनि अछि। कार्यक्रम में कांग्रेसक सह महामंत्री महेंद्र यादव देउबा नेतृत्वक सरकार सफल आ शांत रूप में निर्वाचन करा क वामपंथी सबके हाथ में देला पर समेत वामपंथी सब सरकार बनाब आ चलाब नहीं सकला के बाद फिर से देश के निकास देउबा के नेतृत्व में देल गेल बतौलनि। पार्टीक मधेश अध्यक्ष कृष्ण यादव नेपाली कांग्रेसक मधेश प्रदेश अध्यक्ष कृष्ण यादव मधेश के विकास समेत कांग्रेस नेतृत्व के बिना असफल जकाँ सिद्ध भ चुकल कहैत कांग्रेस आब अवसर पौलक त ओकरा समेत सिद्ध क के देखेबाक बतौलनि। महोत्तरीक जिला सभापति नागेश्वर यादव के सभापतित्व में भेल 15 दिवसीय पदयात्रा महोत्तरीक जलेश्वर में समापन भेल अछि। समापन कार्यक्रम में कांग्रेस के प्रदेश सांसद लोकनि शेष नारायण यादव सहितक प्रदेश सांसद लोकनि, मेयर आ उपमेयर में निर्वाचित जनप्रतिनिधि लोकनि, केंद्रीय प्रदेश आ जिलाक नेता सबके उपस्थिति छल।